परिवारो होनाइ बहुत जरूरी छै। अगर परिवार नहि भेल ढङ्गके, तब तऽ जिन्दगी नरक बनि जायत। आ परिवारो होनाइ बहुत जरूरी छै, एक दूसरेके मेल बनाइ होनाइ बहुत जरूरी छै। कखनो कखनो तऽ हम हुनकासँ बहुत प्यार करै छी। की कहू, कनि मनि तऽ धाक देखबऽ पड़ै छै ने। नहि देखेबै तऽ केना चलैवला छै दर्शक, से कहियौ। आ भाय देखियौ, ओ छथिन तऽ नेपालके छथिन, कनि तऽ दुलारू से तऽ छै, कनि चढ़ेले बढ़ेले छियै तऽ कनि बजबे करथिन। लेकिन की कहूँ, अपनासँ भी बहुत प्यार करै छथिन, बहुत प्यार करै छथिन। एते प्यार करै छथिन कि की कहूँ अहाँके। तऽ जाइ छी सुतै लए तऽ रातिके बड़ सेवा करै अछि, पैर हाथ बढ़िआँसँ दबा कऽ सुताबै अछि। अरे की कहूँ, घरवाली जे छथि ने, जिनका नहि छै हुनकासँ बुझियौ, आ जिनका छनि ओ कनि मनि तऽ चलू भाव देखेबे करै छथिन। आब की कहूँ, गाँव घरके लीला, एहन एहन लोकसभ मिल जायत ने कि दा एना अहाँके बर कहै छलै, ओना बजै छलै, ओना कहै छलै, कहैवला सबके मुँह नहि रोकि सकै छी। आ एगो दूगो भऽ जाइ छै चुगलखोर मौगी सब जे एगो बात बाजि जाइ छै। आब की करबै एहिके लऽ कऽ? हम थोड़ी हुनका पर किछु कहबनि। आ तैयो मुँहे छियै, किछु बजा गेलै, कहा गेलै, ओतबे तक ने रखबै दर्शक, ओहिसँ ज्यादा तऽ नहि जेबै। भाय केहनो छै तऽ हमरा अर्धांगिनी छै, ओकरा तऽ हम जीवे बैठा कऽ रखबै। बुझलखिन दर्शक? तऽ ठीक छै, अहूँ सब वीडियोके प्यार आशीर्वाद दियौ। मिलै छी फेर नेक्स्ट वीडियोमे।